क्या प्रॉब्लम है? की कहू सर, बड़ दर्द करैत रहे है। खेला के बाद आ खाए से पहले हो, खाए के एको रत्ती नहीं इच्छा करे है। जहाँ ने 1-1.5 ग्राम चाउरक भात खेबै कि उफान मारऽ लगे है। तकरे कोनो दवाई लिख दिया, 2-4 गो गोटी। और क्या सब हो रहा है? और कुछो नहीं, और तो माथो नहीं पिराई है, खाली दुखाई। की कहू, ई दर्द करे है पेट में, आ पजरा में भोंकैत रहे। ठीक है, घबराने की कोई बात नहीं है। 2-4 दवाइयाँ लिखता हूँ, टाइम पर खा लेना, ठीक है? ठीक ठीक है। और कुछ? नहीं नहीं नहीं, और कुछ हो नहीं सर। आई अपने कतऽ मिलते? ये नीचे में मिल जाएगा। और हाँ, दवा लेने के बाद डॉक्टर साहब से दिखा लेना। ठीक है। हाँ ठीक है सर। नेक्स्ट। फूल देवी। प्रणाम डॉक्टर। प्रणाम डॉक्टर साहब। अब बताइए तबीयत कैसा है? धू डॉक्टर साहब की कहूँ, पहले से सर और खराब हो गया। जहिया से बियाह केलहुँ है तहिया से तो बुझियो पूरा झुरझुराले रहे छी। जो दवा दिए थे वो खाली थी? नहीं डॉक्टर साहब, वो तो भरल बोतल रहे। मेरा मतलब ये है कि जो दवा हमने दिया था वो ले ली थी? लेने रहिए नहीं ये? हाँ हाँ डॉक्टर साहब, अही से तो लेने छलु है नीचा में। हाँ। अरे ऐसा नहीं है यार, जो दवा हमने दिया था वो पीली थी। पीली थी? वो तो नीली थी, है ना? हाँ। सर। अरे मेरे कहने का मतलब है रंग नहीं, दवाई को मुंह में रखकर पी लिया था। अरे डॉक्टर साहब, अहाँ खिसियाई किया छियै यौ? या तो हमर कनिया के भ गेल है, इहा दुआरे परेशान छियौ डॉक्टर साहब। अरे बेवकूफ, मैं क्या कह रहा हूँ, दवा को खोल के रख लिया था मुंह में। डॉक्टर साहब, अही तो कहने से लिए दवाई के फ्रिज में रख दे के लिए। तो हम तो फ्रिज में रख देने छी। अरे तो पागल कर देगा कंपाउंडर, कहाँ से आएगा ये लोग? भगाओ इस सबको। भागब कोना? 500 रुपया दो के आयल छी हम सब, केना चलि जाए? अरे मार खाएगा क्या? मार नहीं सर, दवाई खाएगा, पूंजी तो बना दियो। अरे ये तो पागल कर देगा, खड़े खड़े क्या देखते हो? भगाओ इन सबको। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाता है। डॉक्टर साहब हम सब चल जाए छी, तो आप कहीं आइबै? अरे मेरे मरने के बाद आना। डॉक्टर साहब कते दिन बाद एबै? भगाओ इसको, पकड़ा दिया है। निकलो निकलो यहाँ से, गेट आउट फ्रॉम here. पता नहीं कहाँ कहाँ से आ जाता है, परेशान परेशान करके रख दिया है। हाँ अभी आओ, क्लिनिक में आओ। और कोई है? नहीं सर, अब कोई नहीं है। हम जा रहे हैं घर। Yes sir. Okay, प्रणाम सर। से बात नहीं कर होइए यहाँ के। तो हम की करिए, डॉक्टर बे तेहने भेट गेल छले, तैमे हमर कोन गलती भ गेल? उल्टा उल्टा सवाल के जवाब देवे के कोन जरूरी छले? आ जे पूछै छले तै के जवाब दै छलियै हम। उ डॉक्टर बे पागल छले। हां छोड़ू, चलू की करबै त डॉक्टरे दोसरे डॉक्टर से देखा लेब। कते डॉक्टर ल हम घुमैत रहू सब दिन, हमरा बुझाइ हम ठीक नहीं होबे। अरे ठीक भ जाएब, अहाँ टेंशन नहीं लिया, बुझलिए? आ बगले में छै डॉक्टर। अहीं हमरा मारऽ चाहै छी, हमरा बुझाइया। अरे हम किया मारब, अहाँ तऽ हमर धर्म पत्नी छी ना। अहाँ टेंशन नहीं लिया, चलू हम अहाँके ठीक करवा देब। चलू।